जीजाजी कोना जाओ ना, हम तैयार भए गेलियै, चलू ने जल्दी। हमहूँ तैयार होइ छियै। अग्नि सब मने भए छै, लेट नहि हेतै जाइ ले। कतऽ जेबै? जाउ जाउ जाउ, कतऽ जल्दी जेबै? तैयार भए जाउ ने, लेट भए जेबै। अच्छा तैयार छियै तऽ आब कनि एना करि के जेबै? देखू तऽ हम कते सुन्दर लागै छियै। अहाँ सुन्दर लागै छियै तऽ हमहूँ कम सुन्दर लागै छियै? जाउ ने, की कहै छै, शर्ट आ पेंट लगा के आब जाउ जल्दी। बड़ जल्दी बीमार लागै छै ये। नहि लागै छै कुमार। नहि नहि, एहिमे ठीक रहतै, हमहूँ एहि ना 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 ना। एते पहिर कऽ काठमांडू चलि जाइ छियै। यौ चलू ने जल्दी। ए तऽ चलू ने। आ खाना खेलियै? खाना खेलियै, धसै छै काल्हि। अहाँ कहियो देखै छी? हाँ। मने जे देखते रही। तऽ खाना खेलियै ने? खाना खेलियै, कनि अहाँ अपना से खियैतियै तब ने। तऽ की खुआ दी कि एबै तऽ खुआ देब? हँ एबै तब तऽ खेबै। जाउ ने, पीनू ने जल्दी जल्दी। हमहूँ आबियै? नहि ओने रहो। हमहूँ आबै छी ने, की भए जेतै? नहि ये। जल्दी आबू। रह। फेर एकटा देखते देखते एते गाल करते, हमरे बात करते। नीक पीनब की? दीदी संगे कहनो रहै छी, हमरा संगे नीक से जाउ। चल। उ ई लाग जेबै। ए घाम आरू जेबै तऽ मुँह आरू पोछबै ने, अहाँके पोछि देब। पैंट शर्ट नहि लगाबै? पैंट शर्ट मे हमर नीक नहि लगै छै। अरे कतऽ जाइ छियै ये? ओए कतऽ जाइ छियै तोरा से कोन मतलब? आब चलि एलै देखू ने। हमरा जोरे कहियो नहि जाइ छी। अरे तोरा कोनो काम धंधा नहीं मिलियो गया? चलू ने यौ। बाबू चली फोन करने तोरा कल के पठा दियाला, चल जा ए, तू। पठा देला। नहि जेबै। तिला संक्रांति हेतै तब ने जेता। तिलवा लाडू लेबी ये। चल के चल छोड़ी। तिलवा लाडू हम नहि खेते, जेबै। लाडू खिएबै। अरे सोटी छिक लाई ओकरा में ये। जाइ छै घुमै लए। बक ऐसा साइड के छोड़ी। जाइ छै घुमै लए। एनी आना। हमरा बहन में क्या भीड़ छी मनाई है? सर छै सर। हम घर वाली छी, हमरा में भीड़ ना क्या छोड़ी? बाप रे बाप रे। चलू। अहाँ जे छोट रहियै, हाँ। हम जे देखना रहू, मनी ले देखते रही। आ कहू तऽ सोमवार होइत रहे तखनी अहें माला पिन्हा दैतियै दी मोटकी हेतियै हमरा हमरा कपार में। पहिले थाहे ने जोड़ा एते नीक छै, हमरा आगे अहींके पिन्हा देती तऽ। मैं चल रहा बाजार खाचवा टुंडी एलियो। वाला। हाँ। अच्छा अहाँ कहू तऽ की सब लेबै जेबै तऽ मेला? चलू ने ओतऽ देखबै ने, जे जे हेतै से से किनबै। गांव में चली तो 10-15 टा के घर जरा देली। अब हमर बियाह भ गेलै, हमरो घर नहीं छोड़बे की गे? ए, देखै छी हाथ पिछड़ि जाइ छौ। प्यार करै छी तू। बड़का घर जरौनिया। ई असली प्यार करै छै ना। हाँ। बाप रे बाप। एक बात तोरा बोल। देखली छोरी, हम हम जाइ छी उखाड़ तोरा लेबो। मेला जाइ छी, तोरो लाग कुछो कुछो लाग देबै गे। अपना अपना झूला पे झूलबै। अच्छे। आ ई पछाड़ी में रहत। हम चल गेली माँ। केहन छै ये? आ केहन छी तोरा? हमर बहिन है, ओ तऽ ओकरा जोरे के लाना करते सार हो। यौ चलू चलू, हम आके की कहै छै कपड़ा अथी पेन के दऽ देबै, चलू। के छोरी तो दिमाग पे जीजा होता। आ तऽ जीजा छी तब ने खीजा की लगबै जाइ छै। तब ने माया करै छियै। ये हमरा माया करू ना। आ कर लियो जे दे दी ना। हमरा प्यार करू ना। चलू के ने। तनी मारबो ना, एक थप्पड़ लगा देबो। ए प्यार मान के लगा छै। देन गे। प्यार मान के छै, अभी प्यार भए जाइ छै। देखी छोरी, हाँ। तोर बियाह ओए, फिक्स कदनिया। भ गेल, कह दै छियौ। हम नहि करबै बियाह ए दिया। बदनिया ना। कहीं नहीं बियाह करबी त हमर सौतीन मन में क्या मुंह झाड़की तोरा मारबो ना एक थप्पड़। बाऊ चलो फोन पे ना चल जो। ए तऽ बैठ। ये बाऊ चली फोन करने कल के ए। छोटकी के पठा दिए। अपना चाय बना के ला, चाय बना के। हम बना के दै छी। नहीं हाँ। एकरा चाय बना दे ना, अपना के मीठा मीठा बात करू ना। हम लाइए कनी चाय मीठा बना के ला। मीठा बात करना, हमरा से कहिए भाई मन बात नहीं करी है। ए बियाह जे करली साड़ी सादा ब्लाउज लगबे के सटा में हमरा जे ई हमरा देखै छै ने तऽ ओकरो पिन्है लए मन लागै छै। साड़ी सादा ब्लाउज पिन्हबी तब ने कनिया जकाँ लगबी। तू तऽ अखनी दुनू गोड़ा जेना लगै छै हमर गर्लफ्रेंड रह। ओ ये साया साड़ी में ना कंफर्टेबल नहीं बुझाए है ना। नहीं यो, हमरा ने देखै छै ने जींस पैंट पहन के हाथ एते माया करै छै तब ओकरो शौक लागै छै। नहीं है आते आओ ना। ना। छोड़ना क्या, छोड़ना। देखी तो ओकरा मार लगे केहन मार मार देलकै। ओने नहि करी कनी। मार ना। हमरा मार ना ये हमरा चोट लाग गेली है लाग गेल ले बोला चुम्मा ला के ठीक करे हां हमरा नहीं चलू ना तोरा जे 3 महीना से चुमा ले छो आ त हम जींस पैंट के ला पेरी छी मामा हेलो आ के खाली जींस पैंट वाली छोरी मन पर तैला हमरा मन परले उ हमर बहन पेरी त ओकरे जोर रहे छी खाली चिपकल ई त कुर्ता पर पुना जे बवाल लगै चलू ना रहू कनी गप करै छी छोरू नहीं है गप करै छी कनी त ई हमरा ये धरू ना हाथ त धरे जो तोरा दुखाय लगै छौ ने हमरा धरे छी दुखाय छै भैया ओ भैया वाह ऊपरो वाला दै छै त छप्पर फाड़ि के दै छै ना भैया हां त दैत नै है तो तोरा हमरा त देना छै आ जहिया लेतो त या थप्पड़ मारि के लेतो से बुझला थप्पड़ मारि के त ले गेलै फेरी दुईटा एडवांस में आयल ओ भैया छोटकी जहिया से हम अपना सेटिंग में रहिए सबटा भैया एगो समर भैया जहिया से लेबरे तहिया से हमरा अथी करै छै भैया एकरे संग करबै भैया तोरा केटा समारबो बारिश नै करबै के फेकना हम अपना बाऊ के कहा के अपना बहन के बोले के बियाह कैंसिल करा के जरा करा देबे एहन बहन किया रखलिए भौजी देखै छियै हमरा सौतीन बना पर लागल है हां रुको हम बात करै छी को हमरा से सेटिंग भ गेलै त लक चल जा भौजी ये जानी बौआ ये भैया के समझाबै छियै भैया हां दू दू टा केना समारब के को मर्द धक ना जता ले जता ना ना चलू ने ये पहले ऑलरेडी भैया के भौजी छै ई पिउ खार सब तोरा तोरा कदी लग काट गड़े छौ हमर बहिन छी तू बहिन जी करा ना देखी त मार सौतीन बने लागी चल ले हमर अरे आ सुन तिला संक्रांति हेते हां एकरा तिलवा ले चूड़ा ले मुरही ले खिएबे खूब का तरकारी मेला घुरेबे कमला माई मंदिर एकर बाद एते बाइन देबे तब विदाई के के तोही बरु न न जाई कनी हम ल जाय भैया आ तिला संक्रांति तक हमही घुमा दै छियै से ने ला जाओ ला जाओ ला जाओ तिला संक्रांति तक तकर बाद तू एहन दो अबिया नहीं नहीं तोरा नहीं जेतू जेते भैया नहीं ला जाओ हम नहीं जाओ भैया कहब ना ला जाओ ला जाओ ला जाओ बहिन कहिया जाय ले चलू भौजी ना सुनू ना हम नहीं जाब हां हम नहीं जाब छोड़ू सुनू रे ये भैया के पहले से बियाह भ गेल छै क्या हाथी करै छी हां नहीं नहीं ओकरा से जरूर जवान छियै अखनी छोड़ दे दा कनी काल में जेतो तोरा संग भैया हम केते देर में कनी 4 घंटा में आजो अबे हम चल जाय छै एकरा जोरे चालू है चालू ये सुनू है ना कथि सुनू राहु एकरा जोरे चिपकल ना सुनू ना खास करके नहीं आओ खास करके कथी लेना के लिए से बुझल या हमरा नहीं बुझल छ नहीं भैया हमरा नहीं बुझल छ ये अहाँ साड़ी हम शादी करबे त अहाँ सादा साड़ी ब्लाउज लगेबे ना हां देख ले कते कंफर्टेबल आदमी आ ई कहै छै हम जींस पैंट हम अथी में रहबे कुर्ता में मिथिलांचल के नारी छै त नारी जकाँ रहतै कि बाड़ी झाड़ी जकाँ रहतै ये भैया त एकर हिसाब से सहीए कहैया आई से साड़ी पहिरबे एकरा सिखो हां हेतै कहियो पिनबी कि नहीं पिनबी पिनबी साड़ी आगे पहिरबै हमर सौतीन नहीं बनिए त नहीं बनबो अच्छे नहीं बनबो सुन जेना जीजाजी कहै छै ने तेना रहियो तेना करबै तू चल जो आई गांव नहीं भौजी नहीं जा दियो हम राख लेबै एकरा तू नीक से रहबी ना त हम चल जेबो करेक्ट आदमी इंटेलिजेंट छै तोरा इंटेलिजेंट में भूसा भरल हम आई से साड़ी पहिरबी है वेरी गुड जे जे काबी से जे करबी है ई ने भेलै तरीका लाओ भैया एकरा हम घुमा दिए ताबे गाम ले घुमे दे मकर संक्रांति तक हां चलू अपना और घुमि आबै छी एते जाइ छी कते नीक लगै छै भैया बाय आब लागै छै सुपर से ऊपर सुपर से ऊपर अरे बाप रे बाप कते नीक लगै छै घोघ में चांद एकरे कहै छै घोघ में चांद अब साड़ी पहिरबै नीचो में पहिर लेबी अरे चलू आ कनी खाना खुआओ ले जाइ छी घुरिया रे बौआ जाइ के भैया 10 दिन के बाद एबो आया जो बियाह करा देबो पुरका लगा जब तक नकल नहीं करबे तब तक तू सुधरै छी बरेन तरह से पछाड़ी में छौ